नमस्कार, सूर्य समाचार में अपने सब के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। रेलवे विधेयक 2079 सर्वसम्मत पारित कयल गेल मुख्य प्रशंसा। राष्ट्रीय सभा के बैसार से रेलवे विधेयक 2079 सर्वसम्मत पारित कयल गेल अछि। शुक्र दिन बैसल बैसार में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमार यादव दफावार छलफल के लेल विधेयक प्रस्तुत केने छलथि। छलफल के क्रम में सांसद सब विधेयक के उल्लेख किछु विषय में संशोधन करऽ पड़त जिक्र केलथि। मंत्री यादव निश्चित समय में एन कार्यान्वयन के मापन करैत एहि जानकारी सदन में करेबेटा करब जानकारी देने छनि। रेलवे बोर्ड के काज कर्तव्य अधिकार के विषय में सेहो सांसद सब उठेने विषय के संबोधन करब हिनकर कहब छल। मंत्री यादव परिमार्जन करैत रेलवे विधेयक पूर्ण बनाबऽ जिक्र केने छलथि। लागू रहेका विषयवस्तुहरूमध्ये रेलवे सम्बन्धी गुनासो सुन्ने तथा त्यसको तत्काल सम्बोधन गर्ने संयन्त्र बनाउनु पर्ने आवश्यकता देखिएकोमा त्यो लगायतका विषय समेत रेलवे बोर्डको काम कर्तव्य र अधिकारमा थप गर्नुपर्ने भनी राख्नुभएका विषयलाई नियमावलीबाट सम्बोधन गर्न सक्ने संशोधनहरूलाई नेपाल सरकार ऐन कार्यान्वयन गर्नको लागि बनाउने नियमावलीमा समावेश गर्नेछ। केही शब्दहरू छुट्या छ, हामी नियमावलीबाट त्यो गर्नुपर्नेछ। किनभने रेलवे विधेयक चाहिँ हाम्रो लागि आवश्यक पनि छ, रेल चलिसकेको छ र टाइम कम भएको कारणले केही कुराहरू पनि नियमावलीबाट मिलाउने चाहिँ प्रयास पनि। छलफल बाद बैसार से रेलवे विधेयक के पारित कयल गेल छल। तहिना बैसार से औषधि तेजल संशोधन विधेयक 2079 सेहो पारित कयल गेल अछि। संघीय स्वास्थ्य कर्मी तथा स्वास्थ्य संस्था के सुरक्षा संबंधी पहिल संशोधन विधेयक 2079 सर्वसम्मत से पारित भेल अछि। राष्ट्रीय सभा के दोसर बैसार असार 20 गते के लेल बसाओल गेल अछि। जनक शिक्षा सामग्री केंद्र के प्रबंधक निर्देशक अनिल कुमार झा के विप्लव नेतृत्व नेकपा के विद्यार्थी संगठन कालो मोसो दलक अछि। पाठ्य पुस्तक के कृत्रिम अभाव केने तथा भ्रष्टाचार केने आरोप लगबैत विप्लव के विद्यार्थी सब शुक्र दिन कालो मोसो दलने छनि। संगठन के महासचिव ललित विश्वकर्मा विभिन्न 6 बुंदे आरोप सहित कालो मोसो दलल गेल जानकारी समेत देलथि। हिनकर अनुसार देश भरि सरकारी विद्यालय सब में पाठ्य पुस्तक के चरम कृत्रिम अभाव करबाक काज जनक शिक्षा के अधिकारिक से कयल गेल अछि। राजधानी में पाठ्य पुस्तक के चरम अभाव कयल गेल, चरम भ्रष्टाचार के कागज खरीद में चरम अनियमितता कयल गेल, निजी शैक्षिक संस्था संग मिलकर जनक शिक्षा सामग्री केंद्र डुबाव खेल में लागल जनता के बेटा बेटी के भविष्य ऊपर चरम खेलवाड़ केने जेहन आरोप सेहो अखिल क्रांतिकारी लगौलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत बाढ़ि से होबय जनधन के क्षति न्यूनीकरण करऽ लेल तैयारी अवस्था में रह संबंधित निकाय सबके निर्देशन देने छथि। मध्य प्रदेश सरकार आ नेपाली सेना के संयुक्त आयोजना में बंदीपुर स्थित कमला बैरेज में आयोजित प्रदेश स्तरीय विपद व्यवस्थापन संयुक्त अभ्यास के अवलोकन करैत मुख्यमंत्री राउत सुरक्षा निकाय सब विपद प्रतिकार्य के लेल केने तैयारी उत्तम हाई ओहने निर्देशन देने छनि। प्राकृतिक प्रकोप के उच्च जोखिम में रहल मध्य प्रदेश में विपद न्यूनीकरण के लेल तीनू तह के सरकार सब बीच समन्वय आ सहकार्य के साथे संयुक्त संयंत्र निर्माण ऊपर मुख्यमंत्री राउत के जोर रहल अछि। बाढ़ि से बरसेनी जोखिम मापन करैत आयल क्षेत्र के पहचान अखने कर उल्लेख करैत मुख्यमंत्री राउत जोखिम न्यूनीकरण के लेल पूर्व तैयारी में कोनो कसर बाकी नहीं राखऽ लेल निर्देशन समेत देने छथि। उक्त अवसर में नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी आ नेपाल प्रहरी के संयुक्त टोली बाढ़ि से जनधन के क्षति न्यूनीकरण करऽ लेल कयल जायवला प्रयास सब संबंध में विभिन्न नमूना सब प्रस्तुत सेहो केने छलनि। कार्यक्रम में नेपाली सेना नंबर 27 वाहिनी के वाहिनीपति भरत जंग गुरुङ, गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह लगायत के विभिन्न स्थानीय तह के प्रमुख उप प्रमुख सब, सुरक्षा निकाय के प्रदेश स्थित प्रमुख सब लगायत के उपस्थिति देखल गेल छल। नेपाल में थप 50 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1467 पीसीआर परीक्षण के क्रम में 35 गोटे आ 1337 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 15 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शुक्र दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे बीतल 24 घंटा में थप 18 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,480 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 297 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। महोत्तरी के जलेसर नगरपालिका 12 सीमा क्षेत्र में नेपाल भारत आव जाव केनिहार संगे अख्तियार के प्रहरी निरीक्षक रहल अपने कहैत पैसा असुलने 3 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। नियंत्रण में रहल जलेसर 12 के 30 वर्षक रवि ठाकुर, लोहारपट्टी नगरपालिका 29 के प्रभास झा आ 21 वर्षक हमीद राइन रहल प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट के अनुसार 3 गोटे के जलेसर 12 नैनही गांव में रहल सीमा नाका सब पैसा ल रहल समय नियंत्रण में लेल गेल सर। प्रहरी हिनका सबके संग में सँ 5800 भारतीय रुपया समेत बरामद केलक अछि। काठमाडौँ सँ रौतहट के कटहरिया बाजार आबि रहल बस दुर्घटना भेल अछि। एहि दुर्घटना में पड़ि कऽ 31 गोटे यात्रु घायल भेल छनि। प्रदेश 3 0 1 0 0 5 6 97 29 नंबर के गीता डिलक्स रात्रि सेवा बस आई भिनसर करीब 2 बजे दिस पृथ्वी राजमार्ग अंतर्गत ढालरिंग के गलसी गाउँपालिका 6 में दुर्घटना भेल जिला प्रहरी कार्यालय ढालरिंग जानकारी देलक अछि। दुर्घटना में घायल भेल 31 गोटे मध्य गंभीर अवस्था में रहल 7 गोटे के इलाज के लेल काठमांडू स्थित ट्रॉमा सेंटर अस्पताल में पठायल गेल कटहरिया टिकट काउंटर के इंचार्ज बसरुद्दीन अंसारी जानकारी देने छनि। अन्य घायल के गलसी आ आदमघाट अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। काठमांडू से ग्रामीण बाजार कटहरिया धरि चलयवला उक्त बस में अधिकांश यात्रु कटहरिया, देवाही, गोनाही आ मौलापुर नगरपालिका के विभिन्न वार्डक रहल तथा घायल भेल सबके नाम अखन खोजल नहि सकल अंसारी जानकारी देलक अछि। विभिन्न 5 बुंदे मांग आगा सारैत किसान सब मध्य प्रदेश के भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्रालय में बृहस्पति दिन से धरना देने छनि। किसान धरना बैसा से पहिने लेखा तथा खाद्य सुरक्षा महाशाखा में तालाबंदी समेत केने छलनि। ओ सब अदालत के आदेश अनुसार शीत भंडारण निर्माण के रकम भुगतानी कर, किसान के समय में पर्याप्त मल, खाद, बीउ बीजन उपलब्ध कराब, मंत्रालय के अनुदान सेवा में सुविधा आ विभिन्न योजना एक रूपता क किसान के हक हित सुनिश्चितता होब पर शीत भंडारण के बाकी काज कर लेल आदेश देल गेल संगे प्राकृतिक तथा विभिन्न कारण से विभिन्न बाली में आयल क्षति के क्षतिपूर्ति देव मांग सहित धरना में ई सब गोटे बैसल छनि। सत्तारूढ़ दल जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के मध्य प्रदेश उपाध्यक्ष शेष नारायण यादव के अगुवाई में धनुषा आ सर्लाही जिला के किसान सब धरना में बैसल छनि। अपने सब रखने मांग पूरा नहीं भेल त कड़ा आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक करब समेत धरना में बैसल अगुवा किसान चेतावनी देलक अछि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका 3 में जनहित कृषक समूह के किसान के चिसियान केंद्र में करीब 2.5 करोड़ के लगानी रहलो पर 3 वर्ष बीतला के बाद भुगतानी नहीं भेल बाद बड़का समस्या पड़ल एहि संस्था के अध्यक्ष ललित नारायण यादव जानकारी देने छनि। संगे प्रकृति के चिसियान घर के निर्माण कार्य सप्तरी जिला से होइत आयल में 1 करोड़ भुगतानी क चुकल सेहो यादव के कहब रहल छल। सर्लाही जिला के बरहतवा नगरपालिका में निर्माणाधीन अवस्था में रहल चिसियान घर के निर्माण में 2.5 करोड़ खर्च भेल मंत्रालय भुगतानी कर नहीं माने बात किसान समस्या में पड़ल संस्था के अध्यक्ष देवेंद्र प्रसाद महतो जानकारी देलक अछि। एहि बीच भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्रालय के सचिव डॉक्टर नम्रता सिंह फाइल तथा अदालत के आदेश के अध्ययन कर रहल जिक्र करैत सब प्रक्रिया पूरा करैत भुगतानी कयल जाइत जानकारी देने छथि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय विपद तथा महामारी लगायत के घटना के प्रति कार्य के लेल तैयारी एवं सतर्क रह देश भरि के अस्पताल सबके निर्देशन देलक अछि। स्वास्थ्यकर्मी सबके सेहो तैयारी अवस्था में राखब मंत्रालय देश भरि के सबटा अस्पताल के निर्देशन देलक अछि। एहिसँ पहिने मनसून पूर्व तैयारी तथा प्रतिकार्य योजना तर्जुमा कर सबके जानकारी एवं आवश्यक कार्य के लेल पठायल गेल मंत्रालय स्पष्ट क चुकल अछि। संबंधित विपद के घटना आ महामारी लगायत के प्रतिकार्य के लेल तैयारी एवं सतर्क रह स्वास्थ्य कर्मी सबके तैयारी अवस्था में राख, आवश्यकता अनुसार शैया सबके व्यवस्थापन कर, औषधि उपकरण सबके तैयारी राख, अस्पताल सब संग के समन्वय कर एवं इमरजेंसी मेडिकल डिप्लोमेंट टीम आ रैपिड रेस्पोंस टीम तैयारी अवस्था में राख मंत्रालय सूचना मार्फत निर्देशन देलक अछि। संगे अस्पताल सबसँ आवश्यक सूचना संकलन तथा निगरानी करैत तत्काल इलाज में संलग्न होब पड़ला सँ साधन स्रोत के सेहो अधिकतम उपयोग कर जनधन के क्षति न्यूनीकरण कर जेहन संयंत्र तथा कार्य योजना तैयारी कर कार्य अवस्था आवश्यक मंत्रालय एहि ऊपर सचेत करौलक अछि। प्रमुख प्रतिपक्ष दल नेकपा एमाले के सांसद सबके बहिष्कारक बीच राष्ट्रिय सभा बैसार बजेट से संबंधित विभिन्न 3टा विधेयक के पारित केलक अछि। शुक्रदिन बैसल राष्ट्रिय सभा के बैसार से आर्थिक विधेयक 2079, राष्ट्रीय ऋण उठाउने विधेयक 2079 आ ऋण तथा जमानत 25 संशोधन विधेयक 2079 बहुमत से पारित कयल गेल अछि। एहिसँ पहिने बैसार में अर्थमंत्री जनार्दन शर्मा 3टा विधेयक के मूल ऊपर में सुझाव देव पारित करैत प्रतिनिधि सभा में फिर्ता पठायोस कहैत प्रस्ताव पेश केने छलनि। बैसार में अर्थमंत्री उक्त विधेयक पेश करैत एमाले के सांसद सब विरोध जनौने छलनि। एमाले सांसद सब बजट प्रस्तुत कर एक दिन अगाड़िए अनधिकृत व्यक्ति के संलग्नता में कर के दर हेरफेर कयल गेल आरोप सेहो लगबैत आयल सांसदीय छानबीन समिति बनाब मांग केलक अछि। एमाले सांसद भैरव सुन्दर श्रेष्ठ आगामी आर्थिक वर्ष के बजट निर्माण के क्रम में अनधिकृत व्यक्ति के पहुंच पोरियाब मुल्क के हानि केला से एहि के निष्पक्ष छानबीन नहि भेल धरि अपने सब विरोध करैत रहब जिक्र केने छनि। बजट निर्माण में कयल गेल कमी कमजोरी के सत्य तथ्य पता लगाब सांसदीय छानबीन समिति गठन कर अपने सबके मांग रहल आ एमाले सांसदीय दल के बैसार से उक्त मांग पूरा नहीं भेल धरि बैसार में सहभागी नहीं होब निर्णय केने अपने सब एहि संगे बैसार के बहिष्कार केने हिनकर कहब छल। यो अर्थ मन्त्रालयमा कुनै पनि व्यक्ति त्यहाँ मान्य सांसदसँग पनि बजेट विशेष जरुरी हुन्छ। त्यसको चाहिँ बजेट दिनु जस्तो सवालमाथि अर्थमन्त्रीले जे खालको चाहिँ त्यहाँ पनि लेखाङ्कन गर्नु भयो त्यो देशका लागि अत्यन्तै घातक कुरा चाहिँ हो, देशद्रोही कुरा चाहिँ हो। यदि अरू मुलुकमा यो कुरा चाहिँ हुन्थ्यो भने अरू मुलुकमा त्यस्तै खालको चाहिँ अर्थमन्त्रीबाट कुरा हुन्थ्यो भने अहिलेसम्म अर्थमन्त्रीको राजीनामा छोडेर हामीले बारम्बार संघीय एमाले सांसद सब कार्यसूची में रहल आर्थिक विधेयक संग संबंधित विषय के छलफल में सहभागी नहीं होब जिक्र करैत बैठक स्थल से ओ सब गोटे बाहर भेल छलनि। एमाले के बहिष्कार के बीच राष्ट्रीय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना बैसार के कार्यसूची अगाडि बढ़ौने छथि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी काठमाडौँ के सुन्धरा पहुँचकर जगन्नाथ रथ यात्रा के अवलोकन केने छथि। नेपाल अंतर्राष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कोन नेपाल के आयोजना में ई रथ यात्रा में शरीक होइत राष्ट्रपति भण्डारी प्रसाद ग्रहण समेत केने छथि। सुन्धरा से शुरू भेल रथ यात्रा शहर के विभिन्न स्थान की परिक्रमा केने छथि। सिरहा के विष्णुपुर गाँव पालिका स्थित 50 लाख में निर्माण कयल गेल पोखरि सौंदर्यकरण अंतर्गत के क्रेटिंग वाल वर्ष दिन नहि बीतैत टूटल अछि। मध्य सरकार के मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत विष्णुपुर गाँव पालिका वार्ड नंबर 2 स्थित राजपुर गांव एहि सार्वजनिक पोखरि में किछ महीना पहिने निर्माण केने क्रेटिंग वाल टूटल संगे 50 लाख रुपया लागत में कयल गेल सौंदर्यकरण के काज मापदंड विपरीत अत्यंत कमसर निर्माण करैत व्यापक भ्रष्टाचार भेल कहैत स्थानीय सब आरोप लगौने छनि। वएह कारण क्रेटिंग वाल टूटल स्थानीय सबके कहब रहल अछि। मध्य प्रदेश में मुख्यमंत्री स्वच्छता अभियान अंतर्गत बहुत स्थान में कयल गेल मठ मंदिर तथा पोखरि सौंदर्यकरण में व्यापक अनियमितता भेल वएह अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सेहो एहि के फाइल तन्ने हिनकर सबके कहब रहल छल। अख्तियार छानबीन शुरू केने बाद मध्य सरकार अपन लाज नुकाबऽ लेल करीब 1 वर्ष पहिने मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा के संयोजकत्व में एक छानबीन टोली गठन केने छल, मुदा छानबीन टोली सेहो अखन धरि किछु प्रतिवेदन तैयार करऽ नहि सकल अछि। सरकार प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य चुनाव के मिति एहि महीना भीतर घोषणा करऽ तैयारी केलक अछि। निर्वाचन आयोग जल्दीए सरकार के मिति संबंध में सिफारिश कर आ थप परामर्श कर सकबाक सरकार यह महीना भीतर मिति घोषणा कर लागल प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया जानकारी देने छनि। परामर्श तथा सिफारिश लिखते असार मसान्त भीतर प्रतिनिधि सभा सदस्य तथा प्रदेश सभा सदस्य चुनाव के मिति घोषणा होब हिनकर कहब रहल अछि। आयोग कार्तिक 30 गते के लेल चुनाव के मिति सिफारिश कर संभावना सेहो बेसी देखल गेलै। सरकार सेहो कार्तिक मसांत भीतर चुनाव कर आंतरिक तैयारी केलक अछि। प्रमुख आयुक्त थपलिया के अनुसार आबय वाला चुनाव में सेहो एके चरण कर तैयारी रहल अछि, मुदा एहि के लेल सरकार पर्याप्त मात्रा में सुरक्षा व्यवस्था स्रोत साधन के व्यवस्थापन कर पड़त। आयोग जिम्मेवारीपूर्ण ढंग से पालिका चुनाव सफल बने आ आंतरिक रूप में प्रतिनिधि सभा संगे प्रदेश सभा सदस्य चुनाव के तैयारी में जुटल प्रमुख निर्वाचन आयुक्त थपलिया के कहब रहल अछि। सरकार विद्युतीय वोटिंग मशीन खरीद कर तैयार भेल आ वएह अनुसार मतदान संपन्न कर अपन सबके तैयारी रहल हिनकर कहब छल। प्रतिनिधि सभा सदस्य तथा प्रदेश सभा सदस्य चुनाव में उम्मीदवार के प्रचार प्रसार के लेल कमती में 1 महीना के समय प्रदान कर तैयारी आयोग केलक अछि। प्रचार के समय अपूग भेल कहैत उम्मीदवार सँ उपराग सेहो अधिक आयल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।